मिथिला प्रक्षेत्रसँ एकटा बड़का खबरि सोझाँ आबि रहल अछि। खबरि ई जे मुजफ्फरपुर जिलामे सेनाक एकटा हेलीकॉप्टरके पानिमे इमरजेंसी लैंडिंग कराबय पड़ल। पायलटके सूझबूझक कारणे एकटा बड़का हादसा होइत होइत रहि गेल। सेनाके हेलीकॉप्टरके इमरजेंसी लैंडिंग पानिमे कराबय पड़ल अछि। बताओल जा रहल अछि जे औराईके बाढ़िग्रस्त इलाकामे ई हेलीकॉप्टरके इमरजेंसी लैंडिंग भेल अछि। ई हेलीकॉप्टर राहत सामग्री लऽ कऽ सीतामढ़ी जा रहल छल। लेकिन औराईके बाढ़िग्रस्त इलाकामे एहि हेलीकॉप्टरके उतारऽ पड़ल। बताओल जा रहल अछि जे हेलीकॉप्टरक एकटा ब्लेड टूटि गेल छलै। से तमाम पदाधिकारी लोकनि घटनास्थल पर पहुँच गेल छथि। जिलाक डीएम सुब्रत सेन एकटा न्यूज चैनल के बातचीत में कहलनि अछि जे सेनाक 4टा जवान जे कि एहि हेलीकॉप्टर पर सवार छलथि तकरा एनडीआरएफ के टीम आ स्थानीय लोक के सहयोग सँ बचा लेल गेल अछि। हालांकि हुनका लोकनि के चोट आयल अछि, लेकिन सभक इलाज चलि रहल अछि आ सब खतरा सँ बाहर छथि। एकटा बड़का खबरि, बड़का खबरि ई जे मुजफ्फरपुर जिला में सेनाक हेलीकॉप्टर क्रैश कऽ गेल अछि वा ई कही जे हेलीकॉप्टरके पानिमे इमरजेंसी लैंडिंग कराबऽ पड़ल। बताओल ई जा रहल यऽ जे हेलीकॉप्टरक ब्लेड टूटि गेल, जाहि कारणे ई इमरजेंसी लैंडिंग भेल अछि वा ई कहि सकैत छी जे पायलटके सूझबूझके कारणे एकटा बड़का हादसा होइत होइत रहि गेल। ई हेलीकॉप्टर मुजफ्फरपुर जिलाक औराईके बाढ़िग्रस्त इलाकामे लैंडिंग कराओल गेल अछि। बताओल ई जा रहल यऽ जे हेलीकॉप्टर सीतामढ़ी राहत सामग्री लऽ कऽ जा रहल छल। घटनास्थल पर तमाम पदाधिकारी लोकनि पहुंच गेल छथि। मार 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 चल निकाल। मन में गिर दिए तो डूब जाती है। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ फेसबुक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करी। पूरा वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।